माय खेबे नहि करै छथिन की करियै फेर फोन कऽ के अपने समझैतियै ने अहाँ घरेमे छथिन माँ की कहै छियै कहली बेटा फोन कर लाउ हँ बौआ बोल हँ खुश रह कहलियौ कहती रहए ने ससुरके फोन कऽ कऽ जे 1 लाख रुपैआ जे बाँकी रहै से दऽ देतै रहए। देखिया, पड़ोसीमे ईंटा गिरलै हन अखनी, उएह। हँ हँ, बड़ नीक ईंटा छै, तऽ गिर अपनो गिरा लेतियै रहए आ घर जे छै सब दिना एनाही रहबी, टीना दऽ कऽ, एल्बेस्टर दऽ कऽ घर बनल रहतै। दूगो सर कुटुम आबै छै तऽ लगै छै जेना देखी केना अङ्गना घर छै, लगै छै एना तऽ मालो जालके घर नहि रहै छै। की कहली? पैसा की हेतै रे चकठबा? तोरा दिमाग अथी भऽ गेलौ हना रे? रे गछल पैसा से की कहलकै जे हम बियाहमे दऽ देब मड़बा पर, आ मड़बा पर नहि देलको तऽ कहलको दुरागमनमे दऽ देब, आ दुरागमनो जे छै से नहि भेलै। आब एते दिना भऽ गेलै 2 साल, आब कते दिना कहिया देतै रे? हँ, ई की बाजली रे? माने तू कमाइ छी तऽ वएह कमाइ लऽ कऽ भेलै, ससुरके पास छै। गै मौगी गै, कही छोड़ा के जाउ कहै ला, बाप के कहतो जे फोन अथी दै ला, फोन कऽ के पैसा मंगा। हेलो, ठीक देखी। छै। फेर कहै छै ठीक छै। बाबू हमर बीमार रहै छै, माय कतऽ से पाइ देतै? आ सरकार नहि छथिन तऽ कहलखिन कि एगो गाभिन महींस दऽ देबौ जे पाइ तऽ खर्चे भऽ जेतौ, लेकिन अखन नहि देबौ, 2 साल दाय के बाद। दाय, 10-20 हजार के आ 30 हजार के हम भैंसी लऽ के एतऽ हम फड़ तोलबै? हाँ, चुपचाप बाप के कही जे 1 लाख रुपया गछने छलै, अखन दोसर जगह 1 लाख रुपया लगेने रहतौ तऽ कते सुद हमरा आयल रहतै? ओहि सुद से हम अखन जे छै से कुछो कऽ लेतौ रहे। माय, ओ 1 लाख रुपया हमर बाबू कोनो कर्जा नहि ने लेने छथिन, ओ सकारने छथिन। देथिन तैयो आ नहि देथिन तैयो। गे मौगी, कर्जा नहि भेलै तऽ कथी भेलै? हाँ, के फ्री के जे छै से बेटा के हम जनमेलियै रहे? जनम से लऽ कऽ आ अखन तक कते खर्चा हमरा बेटा में भेल हन, आ तब 1 लाख रुपया अखन गछने छौ, कते दलको? ई पहिले कह जे 3 लाख करके जे गनती भेलै आ 1 लाख खर्चा, 4 लाख में बात कत कोन बेटा जे छै से 4 लाख में बियाह हेतै? जे भेलै से तऽ हाँ? देबे केलखिन, जतबा औकात रहै। आ सरकार नहि छथिन आइ निकाल तऽ देबे करतै, आ नहिए देथिन तऽ की भऽ जायत? सुन। बेटा नहि मांगै छी पाइ हिनकर, लेकिन तोरा बाप के नहीं रहो काय तऽ कतौ बुढ़वा बर कऽ देते रहे आ आ तब तकली जे जुल्फी वाला बर आ एकदम जे छै से एहन घर, तऽ घर के ओहन चाही ने। अखन दोसर जगह हम कहैत रहता 10 लाख हमरा दहेज मिलत रहे। चुपचाप बेटा नहीं अगर हिनकर दतू तऽ देख लही। बेटा हिनकर कमा के सब किछु कऽ लेतै, ओहिके भरोसे नहि रहथिन। बेटा जनमेलियै हम तऽ हमरा नहि कमा के देतै तऽ ओहि तोरो ससुर के देतै कमा के? चुपचाप बाप के कही जे दहेज के पैसा दै ला। अगर 1 लाख रुपया नहीं देलको तऽ जहिया पैसा देतौ तहिया तू यहाँ ले अथी बैग तेग कपड़ा लत्ता, तू चल जो नहिरा। एनो कहीं भेलै, हम कतऽ जेबै? बाबूके पाइ जे रहितियै। नहीं तऽ फोन लगा, फोन लगा, फोन लगा। छुतहरवा समझी के हम अखनी फरिया ले, फोन लगा। पाइए नहि छै बाबू लोग तऽ फोने कऽ के की करबै? आब सब दिन फोन कऽ के टेंशनो देबै तऽ ठीक नहि ने छै। नहीं ठीक छै तऽ जाइ छियै अगुआ के, ओहि टटीबा के हम कहबै जे किया नहि छै से कहतै, आ नहीं अगर पैसा देतौ तऽ तोरा बाप के हम टंटा मचा के नहि राखि देलियौ तऽ देख लही। सब दिन एतबा पाइ ला, बाप रे, खाय लऽ नहि बुढ़िया मौगी पचऽ दै छै। ओहिमे हमर घरवला कहाँ ई पाइ मङ्गै छै? कहियो नहि कहै छै, कहै छै जाय दे मायके, बाजऽ दै। ई बुढ़िया तऽ पाइएके जनमल छै। की जाने गेली किया हमर बाबू सकार लेलकै से नहि जा। आइयो के युग में जे छै एना जे छै हेतै हैं? एक रति हँ, अहींके घर पर हम जाइ छलहुँ। कथी लेल हमार ई घर पर? पहिले कहू, जब नहीं रहे ओकरा बाप के औकात रहे तऽ वहाँ लड़की से हमरा बेटा के बियाह अहाँ क्या करेलिए? है। हाँ? जखन बेटा के बियाह नहि होइत रहै तऽ केना जे छै अंगने अंगने घूमैत रहियै, से दिन बिसरि गेलियै अहाँ। ए यौ, तऽ जकर बेटा बेटी कुमार रहै छै, के ने केकरा लग कहै छै तऽ ओहने 1 लाख रुपैआ जे गछल छै से कहिया देतै हमर बेटा के? कहिया देतै? आब जहन बियाह भऽ गेलै, आब नहि छै तऽ कतऽसँ देतै? हैं, अपना आपके बेच दै, जमीन दैया जायदाद ने बेच दै? दैया। हैं? कहावत में छै, कहै छै कि भेल बियाह मर करता की या धिया छोड़ के मर लेता की, से पैर अहाँ करै छियै। से पैर करै छै, से पैर तऽ अहाँ करै छियै, हम करै छियै? उल्टे चोर आब दोसर के जे छै हम चोर की करै बनाबै छियै? छियै। चुपचाप अहाँ कहियौ, अहाँ अगुआ कथी छियै। कथी कहियै हम? अहाँ कैला मारै छियै दिन राति? केना ने मारबै? केना मारैत रहै छी? कहियौ ओकरा बाप के 1 लाख रुपैआ पहिले हमरा अहाँके दऽ। बेटा तऽ कहियो कहबे नहि करै छै, लेकिन पता नहि अहाँके जे छै कैला आगि धेने रहैया हमेशा। हमर बेटा के कहते, हमरा बेटा के तऽ मौगिया पता रे बियाह भेलै की नून पढ़ा के खिया देलकै। मौगी के हरदम बहुए के अहाँ पाप रहै बेटा छै। के नून पढ़ा देलकै तऽ अहाँके नहि पढ़ेलकै। हमरा फालतू कथी वाला ड्रामा पढ़ेलकै? करै छै। आँय? आइ के युग में के जे छै दहेज मांगै छै? आब नहि छै, जते भेलै तते देलक अहाँके। गे दाइ गे दाइ, आइ यौ, अखन हमरा बेटा के दोसर जगह बियाह रहै तऽ 10 लाख जे छै से गिनती देते रहे। हँ, सब नहि, सामान नहि। घर भरि देते रहे। हँ, अते बेटा के अहाँके गुण ये, बुझलू ने? ए काकी। बुझलहुँ बेटाके बियाह भऽ गेल बड़ा मुश्किलसँ बुझलहुँ ने ओ तऽ धनके हमरे माय बाप जे बियाह करबा देलक। देखियौ तऽ देखियौ ओहि गाँव वाली के, गाँव वाली के देखियौ, ओकरा बेटा के बियाह भेलै हन, सब फर्नीचर के सामान से घर भरि देलकै, अगबे सोना से अहाँके बेटा नहि 5 भरि कमाइया? सोना अहाँके देलकै। बेटा नहि कमाइया? आँय? बेटा कमाइया कि नहि हमर कमाइया? बेटा कमाइ छै तऽ ओकरा जे छै से आइ जनम से लऽ कऽ कते हम खर्चा हर्ची केलियै, तऽ बेटा कमाइ छै तऽ और आगे तरक्की एहि करतै दुआरे ने। जे दोसर के पैसा से जे छै असमच करबै। बज्जर खसतै ओहि बेटी जन्माबै लए भेलै आ दहेज पे पैसा खबरदार देलक। अखने कऽ रहल छी चाची, बुझलियै? हमेशा जे छै अहाँ जे छै पुतोहु पर जे छै ने अथी करैत रहै छै दहेज के। चुपचाप अगर ओकरा बाप से नहि पैसा दिएलियै तऽ अहाँके घर पर जाके हम पंचायती बैठायब। है, हमरा घर पे केला पंचायती बैसाबियै? केना नहि बैठायब यौ? बेटा के नहि बियाह भेल रहै तैयो हमरा घर पे आबि कऽ जे छै बैस कऽ जे छै फुसुर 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 आ कर चुप रहू। कतौ लगा दिअ जोगाड़, कतौ लगा दिअ जोगाड़। सुनू, केकरा के नहि जे छै से आगू अगुआ पड़ै छै तब बियाह होइ छै, तऽ बियाह कारी होइ छै झुंगरा तऽ बेटा के जे छै एहन सुन्दर जे छै पुतहु भेटल, आँय, कनिया भेटल, तकर बाद जे छै सुनू, अथी केहनो करै छै। कारी रहै छै तऽ सोना सोने रहै छै, हाँ। आ कलहा नहि जे छै से सोना बनि जाइ अपन छै। दही के केओ खट्टा कहलकै या? अपन दही के केओ खट्टा कहै छै? चुपचाप हम नहि किछु बुझै छी, ओकरा चुपचाप बाप अहाँ के रहू, नहि तऽ फोन पुलिस करियौ। उलिस के आ बजा नहि- देब, बुझलहुँ? अच्छा, हाँ? पुलिस के किया बोलेबै? पुलिस के केला बजेबै? अहाँ दहेज के खातिर केला मारते रहै छियै? पुलिस मारबै नहि तऽ हम तऽ ओकरा मारबै कि आब हम बढ़िया से गांठ तोड़ि देबै। हाँ, तऽ देखियौ, देखू तोड़ि की देबै। करै छी, देखू की नहि की करै छी। बज्जर खस। का की है, किया बोलते जाइ छियै? यौ केना नहि बोलबै, ओ नहि यौ कथी भेल? से हमरा बेटा के बियाह करेलकै से तऽ सब विक्रम समाज के भैया? लोग, हाँ सब जानै छियै, सब हमरा बेटा के बियाह करेलकै। हाँ, ओ तऽ जान आ से पता। 1 लाख रुपैआ दहेज के गछने यऽ, की कहलक बियाह काल जे मरबा पर दऽ ओ देबै जे बाकी जे रहै। हाँ, आ तो फेर कहलक चौठारी के भार जेतै ने तै दिना भेज देबै। तऽ अभी तऽ तक भीख नहि मांगा देलक? ओकर बाप नहि देलकै। आ टटीबा दुरागमन कहलकै, आब 2 साल बियाह के भऽ गेलै, अखन तक टटीबा भीख मांगा नहि एको गो रुपैआ एहन देलक। झूठ तऽ हम कहीं नहि देखलियै, जे गछल पैसा तऽ दे देके 1 महीना या 2 महीना, बहुत से बहुत 3 महीना होते। नहि से भेटलै ने जे हम साल भर कहलियै भऽ गेलै, अभी तक नहि देलक अहाँके। हम कहलियै एहन लड़की से अहाँ बियाह किया करलियै, जब नहि रहै रुपया तऽ हमरा बेटा से नहि बियाह करैत। की कहै छै अहाँके बेटा तऽ कारी छलै तऽ ताहि दुआरे कतहु हेबो नहि करै छै, बुझो हमरा बेटाके नहि हेतै रहै बियाह कतहु। बियाह कहीं नहीं होए, हाँ? लड़की नहीं रखल है। अरे ये अगुआ के चाल है हमरा लागे। उएह छै, हमरा बुझाइ दैया की बौआ, हमरा लागे बियाह में बियाह करवा देलक आ कहलकै 1 साल के टाइम ले ले, ई मना कऽ देलक कि पैसा लऽ कऽ ई राखि लेलकै। आब ये कहलहुँ कि नहि हेतै ने तऽ देखै छियै थोड़े दिना, आ नहि हेतै तऽ पूरा गाँव के बैठा कऽ पंचायती बैठा हाँ, तऽ कऽ। अगुआ के कहियौ, ओहे हमरा लागे ओकरे सब चाल है, ओ या तऽ मना केने होत या तऽ पैसा लेके अहाँके इएह ने कहलियै बौआ जे घर भऽ जेतै, हमरा घर के बगले में देखै छियै ओ ईंटा हाँ, गिरबै ओ तऽ छै। हमहूँ देखै आ छियै। कहलियै कि जे ईंटा आर गिरा कऽ हमहूँ घर बना देबै। एक तऽ हमर बेटा जे छै से पता नहि की पढ़ा कऽ खिया देलकै, छौड़ा हमर बात नहि मानतै, ससुरोके केना डराबै धमकाबै ने। आब हैं? घरवाली हो गेलै ने, तऽ आब घरवाली के बात, आब माय तब आब नहि बाप रे, ओ छौड़बा और गुलाब के फूल नहि मीठा मीठा बोली अहाँ जे से छै आब से नीक दैत से रहै नहि छै। बात करत, आब तऽ नहि कनिया करै से छी। बात करतै। तऽ उएह कहलहुँ कि जे अगर केहन हमर पुतहुओ भेटतै तऽ केने समझा देबै, आ केनो अगुआके अहाँ कहबे करबै। अरे अगुआ के तऽ हम कहबे करबै, भैया के जाके मिलै छी तऽ केन कहबै जे ओकर पैसा ललमुनिया काके हमरा पैसा पूरा दिला शक होए, देबै। हमरा पूरा शक होए कि ओकरे आ करबा जते देबै। सब कहै छै ए घर जेना यऽ से बेटा के दहेज भेल से घर नहि हम बना सकै छी, जन्ने जाइ छी बौआ सब हमरा आ ओ रास्ता आब मे चलऽ बहाना मारत खाली अगुआ, देखबै। तऽ कनि अहाँ कहबे करबै। ठीक है, हम कहि देब। बेटा के बियाह नहि होइत रहै छै तऽ कहै छै बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। एहन जुलुम विक्रम भैया हो। हाँ, इम्हर आबे तऽ। आ की सुनै छी? आओ की सुनै छी? ओ ललमुनिया काकी के पैसा केला नहि दिया दै छु जे शादी वाला जे गछल छलै? बाप रे, जखन बियाह नहि होइत रहै हुनका बेटा के तखन जे छै हमरा दोनान पर आबि कऽ आबि कऽ अंगना मे आबि कऽ कनिया कतौ बियाह करवा दियौ। अरे बुझलियै बौआ कहै। कतौ बियाह करवा दियौ। तो तऽ बियाह करवा देलियै तऽ आब नहि दै छै तऽ हमरा एहिमे केला कहै छै? तऽ तू तऽ जाके कहि तू फोन कथी कऽ के। कहबै हम, कथी कहबै? हैं, कहि दियै ई बाकी वाला पैसा दे दिअ। नहिए देलकै तऽ की भऽ गेलै? नहिए देलकै तऽ की भऽ गेलै? हैं, तू कहबो आब तऽ तऽ दिया। पुतहु भेलै ने। अरे बुझलियै, मगर एते एते दिन पैसा नहि रखे, समझलियौ? अरे छैहे नहि, ओ गरीब परिवार के छै, हैं, ओकर बेटा तऽ केहन बढ़िआँ कमेबे करै छै। अरे सबके सब बाकी है तऽ ओ केना छोड़ि देतै आब? पूरा गाँव में कहने छै कि जे अगुए पैसा लऽ लेलकै हँ। बता तऽ, हम लऽ लेलियै पैसा रे? आब कहबे कहतो ना गुस्सा में। कथी कहते रे? पैसा कथी नहि कहते देतौ, गुस्सा? तऽ कहबे कहतो एहिके मतलब एगो तूहों में। कहै छी। हम एहिमे कहै छियौ, तोरा कहै छियौ पैसा दिला दहु। आइ के बाद जे छै हमरा अंगना पर एतै केओ, हमरा अंगना में टांग काटि देबै सीधे। जहन कहैत रहै छै बेटा बेटी के बियाह नहि होइया तखन जे छै हर के माय बाप जे अबैया हमरा दुनार पर, जेना धर्मशाला होइया। हाँ, तोरा तऽ लागे है, अच्छा नीमन बात कहै छै तऽ गुस्सा लग रहै रे। अरे जखन बुझलियै कि तोरा पर शादी बीतौ करवा ने दे। तखन तोरा पता चलतौ, बुझले? हमरा अखन नहि बीतलौ हँ। पता तऽ ओ बुढ़िया जे छै कहैत रहै हम बौआ तूहे पैसा लऽ लेले। अरे ओकर जे पैसा वाला ओकर माथा कनी गुस्सा हो गेलै। कथी ले गुस्सा हेतै रे? कथी ले एहि ले गुस्सा कहैत हेतै? होतौ तऽ पैसा गरीब- दिला दहु ना। कतऽसँ दिला दियै, कतऽसँ दिला दियै? आँय, शादी इएह काम करते रहियै, बियाहो करवा दियै, ओहिके बाद जे छै पूरा जे छै ओकर देखभाल करते रहियै। किछु हेतै तऽ हमरे करतै। तोरे कहतो, शादी तऽ तू करबेलू, तऽ केकरा कहतै? हँ, तऽ आइके बाद कहियो शादी करवा दै छियै, केओ एतै हमरा दलान पर टंगरी की कहै? पंचायती बैसा रहल छै, बुझलियै ने? बार बार जे हमरा जे छै पूरा गाँवमे जे छै ढंडोरा जे पिटने जे छै जे विक्रम के माय बाप जे छै पैसा राखि लेलकै हँ। तऽ पंचायत तऽ गलत तूहे ठहरबा। ओकरे जकाँ छै। और दहेज के पैसा पर जे छै घर बनाबऽ चाहै छै। आब ओ अपन पैसा के ओ जे सियार बेटा जे छै पंजाब में जे छै खटै छै, ताहि पर से घरे नहि बनलै। आ तकर बाद जे छै हमरा से बात करे से हमरा तऽ लागे तोरे में खोट, तूहे कुछ माना केन हो। रे पैसा जो चुपचाप, बुझला? हाँ। चल जो चुपचाप। तोरा से बाते करना। हाँ, तऽ कैला बात करै छै, कैला बात करै छै रे? कहलियो, हमरा काकी के कहलियै तऽ हम कहलकै चल कहै ले, तऽ कहि देली। जाइ छै ओकरा अंगना आ कहै छै 10टा बात। ठीक है, ठीक है, जा जा। बने नहि छै। हमरा दशा करै छै बुढ़िया, खाय लए नहि पचऽ दै छै, तऽ सकार किया लेलहो? सकारके नहि चाहिए ने। हम देखो, एक बेर तू सकार लेलू, ओकरा बुझऽके चाहिए जे पाइ कौड़ी सकारल छी तऽ कोनो कर्जा तऽ नहि नेने छौ जते तगादा करै छै। सुतैत उठैत जखन तखन आँखिमे दम पाइ कऽ देने पाइ छै। पाइ। आब देखू। ठीक छै, रखै छियै। की झमेला सुनै छियै? अहाँके साउस जे छै की कहै छै जे हमरे माय बाप राखि लेलकै पैसा। बताउ तऽ, जहन बेटाके बियाह नहि होइत रहै तऽ धरखसान जाकऽ जे छै हमरा अङ्गनासँ जेबे नहि करथिन, हिलबे नहि करथिन, जेना पता नहि जे छै की भऽ गेल रहै। आ वएह बेटाके बियाहो करवा देलियै, ओहिके बाद जे छै हमरा एखनो जे छै भेलत भेटलत आ 10टा बात कहलत। कहै छली कि जाइ छियै। तऽ कैला नहि कहै छै जे पप्पाके पैसा दऽ देबऽके लेल? पाइके व्यवस्था नहि होइ छै। हम बुझै छी, अहाँ सब अगुआ छियै तऽ अहाँके बेइज्जत करैत होइ। अगुआ के काम की भेलै? बियाह दान करबाबै छै, एनाहिते करब छै। काल्हि भने केओ ककरो करबेतै? वएह ने, कोइ नहि करतै। अहीं कहियौ। आब हम तऽ कहबो केलियै बुढ़िया के जे छै पैसा नहि दै छै तऽ की भऽ गेलै? जते भेलै तते देलकै। आइ निकाल देबे करता, नहिए देतै, ओहि पाइके पाछा पड़ना जरूरी छै? उएह ने कहलहुँ जे केहन बढ़िआँ तऽ जे छै काका कमाइ छथिन, भैया कमाइ, सब तऽ कमाबे करै छै। की हम हमरा कहै छी मोटा छोटा लेके चलि जो। केना चलि जेतै? ड्रामा करै छथिन ई। आइ बहुत ज्यादा बाजऽ लगलखिन आइ काल्हि काकी। हम अपना दूल्हा के कहै छी, घरवाला के, तऽ एनामे ओ हम कहै छै, पंचायती सुनै बैसा छै। देबै, पंचायती बैसा देबै तहन फेर नीक लगतै। झगड़ा करऽ चाहै छथिन ई जानि बुझि कऽ। अहीं कहियौ ने बौआ, कतऽ से हमर बाप पाइ देतै? एक तऽ बीमार हम तऽ छै, कहबे ऊपर केलियै काकी के, बार बार कहै छै, ए काकी, ये नहिए देलकै, जते बेटी वाला छै, जते गिनलकै तते अपना मर्जी से मन में गिनलकै। गद्दारी जे रहितियै बौआ, नहि दिअ के मन रहितियै तऽ 3 लाख में 2 लाख रुपया दितियै। बेटा के बियाह भऽ गेलै सएह बहुत बड़का बात हैं। आ इएह एना जखन हमरा- बेटा बेटा के बियाह नहि होइत रहै छै तऽ हर माय बाप कहैत रहै छै हम बेटा के बियाह करवा दिअ। या या या। मौगी नहि जे छै से अंगना अंगना एकदम जे छै से बुकनी छिटा रहल छै। की भेलै? पैसा कहिया अयतै? आबि गेल, मनी ऑर्डर आबि रहल छै, मनी ऑर्डर आबि रहल ये, बुझलियै? झोरा वोरा ये रखने रहू। किया ने झोरा हेलीकॉप्टर से रहतै? गिरत। बेटा बुझलियै? जन्मलियै हम आ झोरा सिएतै पड़ोसी? एकटा अहीं बेटा जन्मबै छियै, एकटा अहीं जन्मबै छियै। आइयो अहाँके जे बियाह भेल से तऽ अहाँके नहि आयल रहए। जतेक अहाँके तिलक देलक तते हमर जे छै बेटाके देबो नहि। जेतबा तऽ अहाँ देलकै, जकाँ ओतबा नहि, संतोष अहाँ जकाँ करै झगड़ा नहि छथिन ने। केलियै। कतऽ हमरा सब पता जते छै। जुड़लै तते देलकै। वएह ने। अहाँ तऽ एक रुपैआ जे छै नहि छोड़लियै रहए, आ हम कथी के छोड़ि देबै? तऽ रोज के रोज झगड़ा करै छियै, हमरा केला सानै छियै, अगुआ के केला सानै छियै? केना नहि सनबै? हैं? अगुआ के तऽ हम भगुआ पेन्हा देबै। चुपचाप हमरा बेटा कहियो जते दहेज के पैसा छै दै लए। अहाँ से नहि बात करब, बुझलू ने? कक्का के फोन लगबै छियै, कक्का के कहै छियै सब बात। की करतै हमर घर वाला? की करतै? हम छियै घर के गार्जियन। हाँ, हमर घर घर के वाला नहि। गार्जियन अहाँ छियै। तब केना लै बाबू छियै? बाबूजी के तऽ किछु चलबे नहि करै की छै। चलतै गे मौगी? हाँ, चुपचाप बाप के कही भीख मंगा के दै ला रुपैआ, नहि तऽ तू चलि जो नहिरा। जहिया पैसा बाप के देतै तोरा बिजार के हमरा गाड़ी। मारि एना देत, कहू भेलियै? देत, केना एना नहि कहू भेलै? भेलियै? हाँ? गुड्डा गुड्डी के खेल छै की? हैं? केना ने खेल छै? गुड्डा गुड्डी के खेल छै जे हमर रुपैआ रखने रहतै भीख मंगा के, उपाय नहि भेलै ना ए कहता। काकी, आराम से कहियो, जे जुमे छै से दऽ देलक, नहि हेतै तऽ नहि देतै, तऽ की भऽ गेलै बड़का बात? अहाँके कहै के नीके मतलब बात। अहाँके कहै के मतलब जे हमर पैसा नहि देतै हमरा बेटा के? से नहि हम कहि बाबू रहल हमर छी। कहलखिन कि जे पाइ भऽ जेतै तऽ पाइए दऽ देबै, साल दू साल जे टाइम लगो, पाइ सकार नहि छी तऽ देबे करबै। देबे करतै। आ जब पाइ नहि भेलै तऽ गाभिन महीस छै, से पाहुन एथुन तऽ लऽ गे जेतै। मौगी, साल दू साल, 2 साल भऽ गेलै, हम ओ 10-20 हजार के भैंसी की करबै लऽ कऽ? बाप के कही। मने कपार फोड़ के मरि जैती, 1 लाख रुपया ने बाबू कपार फोड़ के मर में तब नैहरा में जाके मर, हम बेटा के दोसर बियाह कऽ ले। बेटा काका तऽ केहन बढ़िया कमेबे करैया हैं? ये लाखों की 2 लाख रुपया जैसे अहाँ जैसे चुटकी में कऽ ले, हाँ, घर चुप तऽ रहो। चुटकी में बनि जायत। बेटा हमर कमाइ छै, हमर से कमाइ छै, तऽ अहाँके जे जरैया। तऽ लिखा ले बोर्ड, दहेजुआ घर। केना नहि ड्रामा होइ छै? करै छी। भौरी पर होइ छै ने मौगी मुनसा के जे जरै छै, हमर बेटा से कमाइ छै तऽ। देह केला जरै छै? दे तऽ अहाँके जरैया। हमरा चुपचाप, हम नहि किछु बुझब। हम पैसा कहियो तऽ पूरा गाँव के हम पंचायत बैठा हम चार लिया थूक दिया जाए। ए, हमरा थूक फेक? हाँ। अहाँ सबके थूक फेकत, बुझलियै? बाप रे बाप, माता लाज रे। शरम नहि होइ छै का? चुपचाप गई मौगी लऽ कऽ चलि जाउ आगुए साथे है, लऽ कऽ जइयो ये। ए, कथी बुझै छियै अहाँ? कथी बुझै छियै हमरा? केना नहि बुझब? अरे अगुआ छथिन, हिनको तकलीफ होइ छै, ताहि दुआरे अहाँ जे हर समझाबै आयल छलखिन। सबके जे कहै जे छियै अगुआ पैसा राखि लेल, पैसा राखि लेल, हाँ, केना नहि हमसब कहबै? पैसा रखलियै? हम एहि बात से तऽ बुझै पूछियौ तऽ, छियै। बाप के से फोन मिलाबै लेल रहितियै कहियौ तऽ तऽ। कहिया फोन लगमे से लगे? रहितियै तऽ बाबू हमर नहि कहितथिन कि कए टा रुपया हमरा देलखिन हँ? ना, एको हाँ? रुपया नहि। झूठ दलाली नहि करै छै की? फोन कर, फोन झूठ कर, नहि फोन बाजऽ के कर। चाही। फोन कर। फोन कर मौगिया बाप के, फोन कर, भीख मंगा के हम टटीबा के जा मुड़ी रहल छी, मचरा के फोन बुझलियै? कर। अहाँके चक्कर में जे छै ने दिमाग खराब, भूखले छी भोर से हम। है तऽ भूखले छै तऽ खा लिअ ने। खा लिअ तऽ कथी खायब? कहलियै हैं? सुनू। आइ खा लेब, काल्हि भेन उपराग देब। केना नहि देब? जब तक हमर दहेज के पैसा जहिया सब अहाँ सब क्लियर करा देबै नहि तहिया तक भेटत। बरनी नहि भेटत। आब नहि हमही कहबै, भेटत। आब नहि भेटतै। हमरे जाउ। नाम छै ललमुनिया, हम छोड़े वाली नहि छियै। हम केना नहि दहेज के पैसा लेबै? आबि कऽ जे छै से टटीबा सब कहत जे पैसा आब नहि दै बुझतै छै। हमर गै, बाप, आब बुझतै अगुआ। हम कही टटीबा के पैसा देले। बाप रे बाप, एकर मतलब छै सिक्खा बुद्धि कऽ कऽ। कथी कहला है काकी? ई पहिले कहू, कथी भेल से अहाँ नहि जानै छियै? भरि गाँव के लोग जानै छै, अहाँ नहि जानै अरे छियै? तऽ जाने छियै, मगर अभी की हल्ला कऽ लेलियै? अभी देखियौ, हमरा हमरा ओ जे बेटाके बियाह करेलकै तऽ ओहि ले हमरा पुतहु से की अच्छा, कहाँ बतियाबै छलै। अगुआ आयल छलै? हँ, अगुआ आयल छलै। ओकरा कहलियै जे यौ बौआ, कथी अहाँ- कहलक? तऽ कहै छै कि जे किया देत पैसा? अहाँके बेटा से नहि कमाइया, किया कहलू देत? ना कि ओकरा में नियत में खोट है। नहि यौ, हमरा पूरा लगैया जे पैसा इएह देलकै, चाहे इएह मना कऽ देलकै। अरे रास्ता में मिलले तऽ हमहूँ कहलियै तऽ हमरो से मुँह ठूठी कऽ देलकै। मुँह ठूठी हम छोड़े वाली छी। हमरे नाम छै ललमुनिया, सात मुनसा के हम एक मुनसा हाँ, छी। तऽ हम छोड़ब छोड़बै नहि। नहि, ई बेईमानवा अगुआ है, छोड़ब नहि। आँय, केना बुझियौ तऽ एना के अपना बियाह भेलै तऽ सब दहेज लेलकै, सोना असरफी लेलकै। सबके शादी शादी करबे है, दहेज नहीं मिले है, सबके देखे छियै इहे लीला। कहलहुँ की बौआ, केनी अहाँ जाके जे छै से हुनका पापा के कहबै, अगुआ के बाप के। हाँ, जाइ छियै काका के कहबै। हाँ। ई काहे कि ओकर अगुआ के कहलियै तऽ ओ नहि समझे है। कहबै जे अहाँके बेटा बेना ना बियाह के लखना ललमिया चाची सब जाकऽ जे छै ओकरा पुतोहे के पाठी एकरा आब धंधा हो गेलै साइज बियाह करा आइ हम करबै, काल्हि जे छै से एनाही दोसर बेटी पुतोह के एनाही बियाह कऽ के एनाही पैसा गछि कऽ नहि देतै। नहि उपयार होतै तऽ बेटी के बियाह नहि करू। हाँ, अरे एकर अथी हो गेलै, जा छु काकी तऽ हम। ठीक छै, जाउ। ठीक। बाप रे बाप, केहन भऽ गेलै चालि, छोड़बै नहि हम।